मटन टेस्ट कर केहन छौ बता। संसार के समस्त अचीवमेंट अचीवमेंट एक साइड और लोखा जाकर मौस भात खेनाइ एक साइड, मतलब की कहूँ अहाँके हम। अखन पंप पर फ्यूल लेलहुँ हँ और हमसब निकलि रहल छी सीधे लोखा आब। और हमर सारथी छथि आकाश कुमार, और बीच में अहाँ देखैत हेबै बाल के हिप्पी बड़ा बड़ा, और रामनाथ भेला। बाबूबड़ी और खुटौना में हमरा सबके दिक्कत होइया ज्यादातर जाम ताम के, बहुत कष्ट अथी एरिया छै ने यार। करबराही कथी करियो ने करबाही, यहाँ में लेट भऽ जाइ छै मौस भात खाय में, दिक्कत भऽ जाइया हमरा सबके। नहीं बुझलियै, दुनिया में किछु नहीं छै, मौस भात खाओ टाइट से रहू। संसार के समस्त अचीवमेंट अचीवमेंट एक साइड और लोखा जाकर मौस भात खेनाइ एक साइड, मतलब की कहूँ अहाँके हम। कियाकि हम बुझि रहल छियै दुनियामे किछु नहि छै आ केओ लादि कऽ नहि लऽ जेतै। जे भी कमाउ सेविंग करू, नीक बात छै, खुशीके बात छै। हमरा बसके बात नहि अइ सेविंग केनाइ, बिल्कुल नहि। जे पाइ हम कमेबै खा पी कऽ मौस भात या मोबाइलके पीछा, यानी नया नया मोबाइल खरीदनाइ, और हमर कोनो शौखे नहि अइ। छोरी मौगीमे छी नहि तऽ पाइ हमर खर्चा हेतै कतऽ? लोग लड़कीबाजी रहे करबै तहन ने पाइ हमर खर्चा हेतै। पाइ तऽ मौस भात खेबै हम। और हमर बौआ सब हमर बातके सुनैके लेल पूरा ओ सब बेचारा बैर तोड़ै छलै, ओ पूरा बैर तोड़नाइके छोड़िकऽ हमरा दिस तकऽ लगलै, आखिर ई छथिन के। चलो निकलो अपना सब। ए लड़का लोग हल्ला नहीं करना है, नजदीक आ चुके हैं मटन चावल के लिए, नजदीक आ चुके हैं लड़का लोग, हल्ला नहीं। फाइनली हम लोखा पहुंच चुकल छी और जा रहल छी मौस भात खाय। हमर फेवरेट अड्डा पर पहुंच गेल छी अपन हम फेवरेट अड्डा पर। और एतऽ मटन जे छै से पूरा टाइट छै आइ। फेफड़ा नहि, कलेजी छै ने ई, फेफड़ा छियै नहि, फेफड़ा रह दियौ, फेफड़ा नहि, कलेजी निकालू, कलेजी हेतै तऽ कलेजी निकाल याद अछि। तू सब अड्डा पर पहिने बैस ने, टेबुल पर बैस, तू सब बैस, हम निकलबाबै छी, जा हम छी ने। हाँ ठीक ठीक छै। अहाँ लगभग बुझू ने चारि चारि दुनी 8 10टा पीस निकालू, टोटल टोटल 10टा पीस। मटन तऽ और हैवी है यौ, मानऽ पड़त आइ। पूरा गुद्दा वाला जे भी देबै से, हड्डी कम गुद्दा ज्यादा। कलेजी हैत तऽ कलेजी इम्हर ई नहि दै की हम निकालि दै छियै। अच्छा अच्छा, ई कोन पीस बढ़िआँ छलै, कोन पीस छलै? बहुत सबसँ हमरा वीडियो के हाल लाइक ताइक करैत रहै छी। हँ से हम देखै छी अहाँके लाइक ताइक पहुँचैत रहै। देखबै तऽ नहि करबै। हँ जब जे चीज हम देख लेबै, सही बात छै, करऽ पड़तै ने। हँ 10टा टोटल कलेजी, खाली कलेजी, कलेजी छियै। चाप फाइनली जे भी फेवरेट हमर सबके पीस है मटन के, ओ निकलवा के पूरा जे छै से तेल छै किछु, ओ तेल छियै। आराम से आराम से तेल देखो करी। हैं तेले एतिए तो तेल लेबी तू? है बुड़बक, तेल तेल नहि दिया। नहीं नहीं, छोड़ तेल छोड़। वाला के बड़ नीक लगैत रहै छै। लेब खेबी? छोड़ दियौ, छोड़ दियौ। एगो में 3टा वाला में दऽ देबै, जे में 2टा कहलियै। हाँ तऽ दऽ दऽ दियौ, तेल दऽ दियौ। हाफ तोरे वाला में दऽ देतौ, तोरे वाला दऽ देतौ। रस कनि दऽ दियौ बढ़िआँ से, कि हमरा सबके बादोमे लैके दिक्कत भऽ फ्राइ रहतै पहिलेसँ। तऽ फाइनली फाइनली हमर सबक फेवरेट जे मनपसन्दके पीस अइ से निकलबाके फ्राइ भऽ रहल अइ। और नंद भाईजी हमर वीडियो के सेहो लाइक ताइक करैत रहै छथि, बहुत बढ़िआँ, बहुत खुशीके बात। बढ़िआँसँ फ्राइ होबऽ दियौ। समस्त मिथिलावासी के हमर प्रणाम। हम सौरभ झा सब गोटे के अपन ब्लॉग वीडियो में स्वागत करै छी। हम अपन फेवरेट अड्डा लोखा में छी, ठारी बॉर्डर। एतुका मटन बहुत बढ़िया और टेस्टी लाजवाब छै, एहिमे कतौ से कोनो प्रकार के कमी नहीं छै। मटन हमर सबक फ्राई भऽ रहल है। भाई हमरा बस के बात नहीं छो सेविंग केनाइ, रुपया सेविंग तेविंग केनाइ हमरा बस के बात नहीं छो। जेबी में पाइ एलो मौस भात केना सीधे पहुँचबो, सेविंग केनाइ हमरा बस के बात नहीं छो। चावल परेस कऽ मटन लगा कऽ एहिमे पीस देखै छी ने, सबटा टॉप माल छै। पाइ देलो से नहि भेटै छै ई पीस, जे पीस अखन भेटलै या से एतऽ 100 वी I P आदमी ठाढ़ रहतै तऽ पाइयो देला से पीस नहि भेटै छै। ई बात हम ककरा कहिए? हम मटन टेस्ट कर, केहन छौ बता। हाँ, तऽ तू पहिने खो ने, एहना हेतौ ना। तू खो ने, टेस्ट कर ना। छोटकन के आबि रहल छै खाना। एकरा हमसब प्यार से बचपने से छोटकन कहै छियै। ओरिजिनल में ना केहन छौ टेस्ट? छौ बढ़िया मटन के? पूरा हैवी मटेरियल छौ। पूरा हैवी मटन, मौस भात खाल तो चालू भेलै भरि दिन आब। केहन छौ टेस्ट छोटकन? एकदम मस्त है। ओहि दिन से बढ़िया छौ ना? तऽ सौरभ झा संगे लिअ ने तू रहो। लगभग में हमसब खाना खेलहुँ हँ। टेस्ट केहन छै बौआ? मजा आबि गेल मौस भात खा के। केहन छौ आकाश टेस्ट? चालू भेल, अभी रोज खेबै मौस भात। छै ने बढ़िया? तू जे गर्दन एना नहि हिलेली ने, तऽ लोक के हेतै कि से अल्टर अल्टर टेस्ट छै। तकर बाद लोक के क्लियर कट में लोक के बुझाबी, केहन छै टेस्ट? एकदम सुपर है। हाँ, ई भेलो। लोक सब बहुत अथी ना। अहाँ लोक स्टोरी लगाओ ना। तुरंत लगेबै, तू टेंशन क्या लै छ? पूरा दुनिया के अपने टा खुशी, लोक के अपन खुशी पसंद छै, अनकर खुशी लोक के नहि पसंद छै। अपन खुशी। ग्रेवी हेतै कि नहि यार? हाँ, ग्रेवी आबि रहल छौ। हम जहिया कहियो लोकहा मौस भात खाइ लए एलियै, तहिया हमरा एहि दुनियासँ कोनो मतलबे नहि अइ। ई बात अहाँ कोनो एते दूर जते होटल बला छै, सबसँ अहाँ हमरा हाथ पकड़ि कऽ लऽ जाउ, हमर मुँह चेहरा देखाउ, आइ तक हम दारू बियर के बारेमे किछु, हमरा कोनो मतलबे नहि, तऽ हमरा कोन मतलब है? सौरभ झा के मतलब मौस भात, नहि कि छल कपट, नहि कि छौरी मौगी, नहि कि नशा पदार्थ। टॉप क्लास के से कह, कोई दिक्कत है ना? ना ना, पेट पूरा फुल भऽ गेल। ठीक छै, चलो ठीक है शुभम जी। और अब हम सब निकल रहल छी घर की ओर। और यदि अहाँ सब गोटे के ब्लॉग वीडियो नीक लागल हुए, तो ब्लॉग वीडियो के शेयर करब, लाइक करब और चैनल के सब्सक्राइब कर। यदि फेसबुक से देखे जाए तो फॉलो पेज के फॉलो कर लेब। ई वीडियो में तो ये समाप्त कर रहल छी।